अखनी तक के बुढ़वा के थाह नहि छै। भोर बजेलियै, बोलेलियै है, एक भोर पठेलियै बाजार। हैं, ई 10-11 बजे गेलै, बाजारमे गड़ि गेलै। निसनी ने कोनो ठाम गड़ि गेल छै। की भेलै, नहि भेलै? नहि। ये सबटा सामान लए कऽ आब। अपने सुनू ने। आ की सुनबै? हमर लए सामान नहि आबैत ने बाबू। कहिए घर वाला के आनि देतौ। हमर घर वाला कमबै छै, कोना आनि देतै? की भेल छौ घर वाला के? हैं, दुनू प्राणी के की भेल छौ कमबै? गुनाठी पकड़ने छौ टुनकी वाली सब, टुनकी वाला नहीं तो। कहम ने माय आनि देला, हमहूँ पाबनि करबै ना करबै, हम नहि करबै। नहीं, एबरी नहीं कर पाबनि, तू पौर साफ करिह। आ एबरी हम करबै पाबनि। करे दियौ ने माय। कहै छौ ने, एबरी नहीं करा देबो। सुनै छै यार? पौर साल करिह पाबनि, पाबनि। यार। वर्ष में गई तू घुरि फिर कहै छी हम बरसात करबो। कहै छियौ एबरी नहीं कर, हम करबै बरसात, पौर साल तू करिह। नहीं हेतौ केना बरसात वाली नहीं तऽ। सुनै छै यार? यार। हाँ। आ तऽ आबू तऽ। की? ओतऽ कथी पढ़ि तऽ बढ़ू ने। देखो। अहाँके माय हमरा कथी भरि ना फटकारैत रहैया। एक रति कहलहुँ परसाद पाबनि लागी साड़ी ताड़ी कनि कहना तऽ सामान आनि देलक, नहि आनि देलक। तऽ माय के कहै छै कथी? छोड़ि दियौ ने माय के, अहाँके गामे से याद सब कुछ। गामसँ कथी हेतै? गामोमे गरीबे छै माय बाप हमर, कतऽ शान्ति? तब लबे लबे बियाह भेलै तऽ गाममे नहि देत? नहि देतै। अहाँ तऽ कमेबो ने करै छै ने, हम कमबै छियै। अहाँके मायके कहलहुँ तऽ अहाँके माँ फटकारि देलक, चलि गेल। छोड़ि दियौ, नहि करू पाबनि अगिले। कथी लए नहि करबै पाबनि? एहि दाबि सब कमेबै ने तऽ अगिले दाबि करब। हमरा मन नहि छै जे पाबनि करैके, हम अपन घरवलाके लागि कुछो करी। छोड़ि दियौ, हम जाइ चाहिए से कमबै लए, अगिला दाबि करि लेब। की नहि कानू? के सब छै घरमे? बाबूजी, ये देखिए, बड़ हमरे लए बड़ सामान आनि देलकै। हँ, देखू, देख देख। एकरा कतऽ गेलै? के? ई पाबनि के सामान छै तऽ कने एकरा। बाबूजी, हमरा लानि देलियै? लाबि देलियै ने तऽ पहिले पाबनि के सामान छै, एकरा छुबऽ नहि देबो, ओकर हाथ पैर रहै छै गन्दा। हेतै, हेतै। ऐंठ कुट से बचा के। पाबनि पाबनि छियै। बाबू को। हँ। हमर कनिया लाबि देली। जो ने, लाबि देलियै ने, तू अपन काम हमहूँ कर ने। जेबौ। हाँ, जो। जाइ ई सामान के देलकौ गे? जो। छोड़ सामान, छोड़। अरे बाप, लड़ाई भेलो को चिल्लो को। ऐ। कनिया को। ई सामान तू ककरा देलह? घर अंगना में जार दे तकरे दे, हम ककरा तू दे? एकरा देलह टोल सामान? पर हम हमरा ना देलकै देलियै। सामान ई? कहीं ना हमर कनिया के दे। गे, हमर सामान। की बात नहि छै? जाम, हमरा बाबूजी सामान हम देलकै। करबै, हम तोरा नना वाला, हम करबै पाबनि। बाबूजी हमरा देलकै। नहि, हमे करबै। बाबूजी हमरा देलकै। हमे करबै बैसाख। हम करबै पाबनि। एबरी नहि करऽ देबौ। हम करबै अबरी। लाग चीर ई देबै। पाबनि अरे के मैं भांज छोड़ पकड़े। दे ना के। कहलियौ तोरा, ये नहि कर देबौ एबरी पाबनि। ए, यही छोड़ दियो ने, मार खाइ छै बोलो सा बुढ़िया छै। की कनिया भेलै? ओ सब लाभ धाम लोग छै, आ तू पुरान छी आ बर्दाश्त कयल भी तऽ नहि हेतै। एबरी एकरे करे नहि आबै। नहि, एबरी हम करबै। तोरा हम नहि पठेने रहियै सामान लाबै लए? ओते दिन केलही तऽ भेल नहि, आ एबरी टा नहि करबै? हमे की हेतै? बूढ़ छियै, मरि जायब। हम एबरी करबै पाबनि। हम तऽ मरि जेबै तऽ आगू साल ई करतै ने। हमर सामान ला ला, हमरा हमर साड़ी ला ला। नहि, साड़ी नहि, दुनू गोरे करही एबरी। तऽ हमरो आनि दे सामान। तऽ आब जा, आब हकरी साँझ पड़लै से आब बिहान लाबि लेबै एके बेर भोरे। आ ई एकटा पाबनि खातिर पड़ोसिया सब की कहतै? एकरा अंगनामे एकटा पाबनि खातिर दूटा साउस पुतोहमे झगड़ा होइ छै। मैं गे। गुंडी कट बुढ़बा नहि छल, एकरा हाथ का देलकै, हमरा हाथ का नहि देलकै। तोर पड़लियो ने। तू जे कहै छै काल्हि आनि देबै हमे तोरा लए। की भेलै? काल्हि तै नहि बुझबै, करबै तऽ पाबै, नहि करबै। ला हमर। आरो चोरी में हम आज करबै, नहि केहन करबै, बदमाश नहि छै। देबै। अपन बेटी रहती तब केना कहती, आ पुतोह के केना केना करै छै? बेटी बेटी के डाक। अपन बेटी रहती तब ने पूछती तू, अनकर बेटी का। केहन छै हमर साउस? हमरे घरवला लेल टा छै तऽ हमरा नहि कोइ आनि कऽ सामान देलकै। ससुर आनि कऽ देलकै तऽ ओहो छीन कऽ लए कऽ चलि गेलै। बाजू ने, नहि बेसी बाजू। ए, नहि कानू, एना नहि करू बच्चा, नहि तऽ बहुत बच्चा भाई। वर्षा होइ छै पतर खसा वर्षा। तो तोरा बेसी दिन जिए खातिर हम पाबनि करतियै। वर्षा होइ छै। हमरे जिए खातिर। काहे जिए खातिर? हमरा ताए ने छै, हम जाइ चाहिए से कमेबै। आइए से कमेबी? आब काल्हि पाबनि जाइ से तू कमेबी? छोड़ दियो, अगिला केहन बेर छै तोहर न्याय? केहन छै तोहर बाबू? तऽ बाबू तो ठीके जानि देलको सामान छीन ए लेलको। नहि कानू यार, ओ बा, नहि कानू, ओ बा। हमरा तऽ दाए नहि छै ने हमर कनिया हमरा गलती करै छै पाबनि। ए।